गे दिवाली गेलै, आब तऽ छठि एलै, खूब चमकेबै अपना घट्टा के, केरा पत्ता से चमकेबै अपना घट्टा के। आ देखै नहि छियै चुनमुनिया कतऽ गेलै? हमर कहै छलै घास करै छियै, कतऽ गेलै चुनमुनिया? छै देखै छियै एहि बेर ढोरबा आबि गेलै अपना नानी गाम से, अखन तक नहि मिले ले एलै। हमर पुरना लवर वएह छलै ने, देखै छियै मिलतै कि नहि छठि दिना। चलू आइ तऽ भऽ गेलै घास, जाइ छी आब घर, मम्मी बजबो करतै हमर। ए, कतऽ छी गै? तार के चुनमुनिया हमर पुरना गर्लफ्रेंड छलै, कतऽ छै? कहलकै एकरा घर पर गेल छलियै तऽ कहलकै खेते दिस गेल छौ। कतऽ छै? एको रत्ती नजर नहि आबै छै। देखै छियै अन्हर कतौ। कतऽ छै ढोरबा? ताकैत ताकैत हरा गेलियै ढोरबा। गै चुनमुनिया छी गै? हँ ढोरबा, की भेलै? चुनमुनिया गाय। हँ ढोरबा। अरे तोरी में, कतऽ छली गाय? ढोरबा तोरे। कते दिन भऽ गेल। गेल। सुनो सुनो सुनो। चल ना। कतऽ? छठ घाट नहीं बनेबी? कतऽ बनेबी? नदी में। चल ना ढोरबा, मुँह चल। केला झापै छी, हम तोहर भैंसुर छी, हम मुँह। ढोरबा। चल ना। पौरका। हाँ। हमर दादा उरी बनेले चली घाट दोसर जगह, एबरी तोरे जरे बनेबो। ताहि दुआरे तऽ कहै छियौ। चल ना। हमरा जने चल आ चल। गाना तोरा लवका सुनेबो। हाँ ढोरबा चल। पतिया लऽ ले ना। हाँ ढोरबा चल। चल। हे गई दिवाली गेलै, आब तऽ छठि एलै, जाके हम खूब सजेबै केरा पत्ता से, खूब चमकेबै अपना घट्टा के, खूब चमकेबै अपना घट्टा के। बुझली गे चुनमुनिया? हाँ ढोरबा। अगिला बेर ने तू जे छली ने चलि गेल ढोरबा। छली दोसर आदमी के घाट पर। हाँ ढोरबा। हमरी तू नहि जइहा, हमरे जने रहिहा। हाँ ढोरबा। अपना हम और तो के हाँ। हमर बाबू ने हाँ ढोरबा। विदेश से बड़का वाला मोबाइल लके आयल छै। हाँ। मोबाइल में अपना और के फोटो घीच के हाँ। आ फेसबुक पर डालब। ठीक, चल, नहीं तो दोसर आदमी छाप लेतो। चल। हाँ। चल। चल चल। देखबै आम छिछल गेलै, तोरा बुते हेता? हाँ, हमरा बुते हेतै छिछलो। देखी, हमहूँ छिछल गेलियो। हाँ रो, हमरा भऽ गेलै छिछलो। ला काल्हि खुमा छठि आबे है, हम भटका कीन के बुढ़वा के गैरे में फोड़ि देबै। हाँ, ओहि गमछा वाला बुढ़वा वाला हमरा बड़ गाल ऐठेले, एकरा हम गैरे में फटका फोड़ि देबै। हाँ, दुनू गोरा मिल के फोड़ि दै के है। ठीक है। गे चुनमुनिया, तोरा जन घाटा पर हम जेबो, छिलैला घास एबो। हाँ ढोरबा। चल न गई। चल ना, अपन बउआ के हम हल्ला करै छियै। कतऽ हौ? हल्ला खेलैत हेतै। हल्ला कर, हल्ला कर, हल्ला कर। अरे। बहुते घास और छिले के छै, बिया रहते तब ने कनी नीक लगतै। हाँ ढोरबा, ठीके कहली। कर ना, आ जेतै ने तऽ अपना के छिले ला दऽ देबै, अपना के चलि जायब। ओहि हल्ला कर, हल्ला कर। ए चुनबा रे। हाँ दीदी। चुनबा छै रे। हाँ दीदी। चल ना घास बनाबा। रुक रुक, आबै छियै। या रुकल छियै। चल दीदी, घाट बनबो। दीदी, घाट बनबो। हमर बउआ उरी चलि एलो ढोरबा। चल चल चल। गई दीदी, के छियै? ये नवका तोहर जीजा यो घर। ई सर, ई जीजा? हाँ। ई कहिया से तोहर जीजा एहने जीजा भेटला? नया नया में भेलै बउआ, ई वाला छलो पुरना, तकरा डिलीट कर देलियो। कथी ले? नहि बुझै छी, पैसा कौड़ी नहि दै छलै ओ घरबा जे कमा के आयल छै, नानी गाम से आयल छै अभी। ओ तऽ ई दे है ज्यादा पैसा? हाँ। हाँ, तऽ दिवाली में हमरी भटका आर कीन देतै ने? हाँ हाँ, कीन देतै बउआ रो। हाँ तऽ चल जल्दी जल्दी घाट हाँ बनबै हाँ ले। कीन देबो की, चल रहो सौरा सब। घरबा। आय। हमर भाई और तऽ चलि एलो घर बनाबो, तू अपन भाई के हल्ला करही ना। अरे हल्ला करै छियै। हल्ला करही। अरे कतऽ गेली रो झुनझुनमा? अरे रे स्थिति भैया रे। हाँ भैया, हाँ भैया, फ्री फायर खेले के आवे। ए या बाद में फ्री फायर खेलिया। हाँ, ई के भाई है ई। हाँ, देखै छियै हमरा जे सबके बड़का बड़का मोबाइल छै, देखै छियै? हाँ, केकरा बरोबर। नहि कहलू, चल ना फोटो घिचा के चलू ना। फेसबुक पर डालबै। वायरल भऽ जेबै दुनू आदमी। हाँ हाँ, अरे आओ। हाँ भैया। चल ना, घाट नहीं बनेबै हाँ छठ के? बनेबै, चला चला चला। अइया देखी ने तोर भौजी, भौजी है। नीके रहो। अबे भी तू कर ला। नीके रहो बउआ, नीके रहो। अही के भाई आया। हमरे बड़ी भाई। सुंदर आले। चलो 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 चलो। पटिया में जिया बड़ छिन रहा है। हाँ, अही के रहो बड़ा भाई। हाँ, चल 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 चल, छठ घाट बनबै। चलू चलू। भैया यो हाँ, गाना सुना ना। गाना सुन भैया। हाँ। लगा के फेयर लवली नाच करिया तू गे पगली, लगा के फेयर। कतऽ छलियै आइ? ओयो आगे बैगन आब चलि गेल छलियै। एक एक थप्पड़ लगतो कि झरे फिर दे। चलू डरबा, चलू चलू। रो तोरा और के डर भर नहीं छौ, लाज शरम नहीं छौ। नहीं, तोरा कहले गाना गावे तो तू गाना गावे छले तो हम लोग नाचते जा लिए। तो भौजी जी एना ना करबी। चल हम लोग कहाँ कर लिए अपने लेगा। दोस्त यो। हाँ। कोई एते नहीं मिलता घाट पर। हाँ। तो गार फाड़ देबे, गोली चाहे चलते या बम। दोस्त अति भ गेलो बनबल, चल आब काल्हि बनायब। चल आब घर, भूखो लागि गेलै ना। हाँ, खा के आबै छियै। चल। चुनमुनिया, तू अगला बेर ओहि भगल छली ने, हाँ, ओहि डरबा। भगल हमरे लड़ी गई। हाँ, डरबा कहीं ना। देखी के कहानी है, साफ कर देने। कोना है तो डरबा। चल ना, हमर महार छियै तो हमर बात चलते कि दोसर आदमी के बात चलते। हाँ, डरबा चल ठीक है, आइ। चली। तोरा के मार कोई कमजोर थोड़ी सा है, हाँ। करे वाला है। गई चुनमुनिया, हाँ, डरबा। ये हमर महार छियै तो हमर जुट चलते कि दोसर आदमी के जुट चलते। तोरा के कोनो पावर वाला ठान से। चल ना। चल ना। तू पटिया रख दही मत। ले। हाँ। बौआ रे। हाँ भैया। तू सब की कर, ई जते माटि देखै छी ने सबके उठा उठा पानि में फेंक। डरबा हम जाइ छियौ पानि में। गई तू कैला तू साड़ी उतारै छी, हमर ब्याह और छिनरा है से नहीं मालूम हो। हाँ, डरबा ठीक है, कोई। हाँ, आ तू की कर, ई माटि के सबटा समट हम ओना से छिलै छियौ। डरबा हम बुझलियै? घास फेंक दै छियौ के? हाँ, फेंक दही। जो बौआ ई माटि और एहि भीतर में दही। सार के कते नीक हमरा और के घाटा साफ करला घाटा मिल गेलै। हमरा बुझाइया ई साफ पढ़न ढिटबा आबि के ई साफ सुथरा करके गेल। ये घरवा। हाँ। अबरी तऽ दुनू आदमी ओतै रहबै। और दुनू आदमी ओतै रहबै। आ बड़का मोबाइल लगैया छियै ने। हाँ, घरवा। तो एहिमे फोटो घीच के अपना के फेसबुक पर डालब की? हाँ, घरवा। राति राति वायरल भऽ जाय के छै। हाँ, आ कहते ढोरबा चुनमुनिया वायरल भऽ गेलै। फिर काली बात है ये। ओहो। चल, बेलो साथ कैल। भैया माइक भऽ गेलै उठाल। अच्छा ठीक छै, बेटा में दही। ई तो दोसर कोई के घाटा है तो के साफ करे है जाइए कोहिले। एक मिनट, एक मिनट रुको, मार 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 मार। ए तोरा को कथी करे ही? आए। आ तो तोरा को घाट पे दोसर आदमी साफ करे हो के ना? के सार से चल तो देखे छियै। चल ना। दोस्त बन कर फ्री फायर अखनते हम। चल तो। चल तो सार के अखन देखा दे भाई, चल तो। दोसर आदमी आबि के उखाड़ि लेतै। हाँ, के तो हो? की भेलो हौ तोरा और के की हमर भेलो? घाटा से या तोरा के नहीं भेलो। आँय, हमर महार आ तू अतऽ हीरोपनी करबह? ये घरवा ई सब के है ये? ऐ कोई है, अहाँ कात में रहो ना, हम आबै छी ना। एकर कनिया है। ई हमर कनिया है। बड बजो बीच में। बीच में बजे बजते ना, हमर घाटा है, हमर जुट चलते, तू के एमे बीच में बजे वाला? तू और घाटा तो कुछो करबी तू। हाँ, हम ए, कुछो लकवा करबै, तू वाला, पूरा कर हमर घर लेबही। वाला के घाटा है, हमर घर वाला बना दे। तू बड बजे छी बीच में, चुप। ए, देखबी तू। हम नहीं देखबै। मार दे, मार दे, मार। तो नमस्कार, प्रणाम सब मिथिलावासी के। तो सबसे पहले छठ पर्व के हार्दिक शुभकामना यऽ। तो हमरा सबके ई छोटका छोटका वीडियो हमरा सबके कते बढ़िया लगल अहाँ सबके से अहाँ सब लाइक करके बताओ, और केहन लगल से अहाँ सब कमेंट में बताओ। अगर कोई एहि पर नया छियै तो चैनल के सब्सक्राइब जरूर करू, कैलाकि काफ़ी हमरा सबके मेहनत लगल यऽ वीडियो बनबै में आ हमर कनिया के पालन पोषण करै में। जय छठी और मैया। बतायत जय छठी मैया। जय छठी मैया। और बतायत हमर पंकज जी, तो पंकज जी बताइयो कुछो। तो हमरा सबके फेर से लगे चलि न्यू कॉमेडी या छठ घाट पर हेतै लड़ाई, तो हमरा सब लगे चलि, अहाँ सब देखो और कोनो कोनो गड़बड़ हैत तऽ अहाँ सब कमेंट करू, बढ़िया लगत देखे। जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय मैथिली, जय छठी मैया की जय।